मन के सवरिया बन गईला तू, छुपके से का कैला तू। हमरा छोड़ दे कनिया के, हमरा कनिया के छोड़ दे। देखो हमरा छोड़ दे, पैर पकड़ के हमरा कनिया के। या देखो या हमरा छोड़ दे ना। यवा के बेटी के रास्ता से की देनाई पे कॉल लकाइया। बाबूजी, की बोलै छथिन? बेटी की ना खोलल काय छोड़ दिया ना। तोरा हम छोड़ देबो जब तक तोहर पति पैसा नहीं लगेतो तब तक तोरा छोड़बो नहीं हम। हमरा छोड़बौ नहि। डर लगे छै, हमरा छोड़ दिए। देख। हमरा डर लगे बहुत, हमरा एहि पर से उतारू। डर लगे छौ ना? डर लगवा के चाही, जब तक डरबी ही न तब मजा केना एतै। यौ हाँ। कते नीक लगतै, हम अपना नैहरा जा रहल छी एते दिन के बाद। माय गे my, ओतऽ छौरी सब आयल होतै तऽ हम खूब घूमबै फिरबै आ दुनू प्राणी खूब घूमे चलहुँ की वनवास में। हाँ, एना के अहाँ के बाबू के फोन केली आ हाँ। कहली कि बाबूजी अहें चलि आउ घूमे फिरे, तऽ नहीं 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 महान हमरा बुते नहीं हैत, हमरा खेती पथारी करे के है। तऽ कहलियै ठीक है चलू दुनू प्राणी अपन चलै छी कन की। गे my गे my, बाबू जे अयतै तऽ हमरा जाय के नहि ने मिलतै के आइ से अपना बात तऽ नैहरा। सही कहै छै, अहें लेकिन एकटा बात कहू, हाँ। पैदल जाय में अहाँके नीक लगै है? आँय, मोटरसाइकिल जे आइ देने रही तऽ मोटरसाइकिल से तऽ दुनू प्राणी बैठ के जैतियै, हम आगे में चलतियै, अहाँ पीछे से डाँड़ धेने रहितियै। यौ हमर राजा जी, अहाँ किया नहि बुझै छियै, हमरा बाबू के पैसा कौड़ी नहि छै ओते जे अहाँके मोटरसाइकिल खरीद के देत। चुप करू, कम्बल ओढ़ के घी पी रहल है बाबू, ओनाहिते 10टा महींस रखने है, आँय, ओकर दूध बेचै है, दही बेचै है कर। अरे आ रुपैआ खाली 10टा बैंक में महींस जमा जे करै है। रखने छै हमर बाबू, हम्म। तऽ अपना बूढ़ वृद्धा छै तऽ अपना लिए ने रखने है। आँय, आ यहाँ के कथी के कमी यऽ? आँय, कमाइ छी खाइ छी सब चीज तऽ हैये कते नीक। से तऽ सही तऽ कहै रुपया छी। लेके की करबै अहाँ? हाँ, गड़ी लेके, आइ छियै एते सुंदर अहाँके घर वाली देने, कुछ कमी थोड़ा ही छै। अही बात कहै छियै, जेकरा अहाँ सन के बहू रहतै ओकरा कोनो चीज के दिक्कत थोड़ी होतै की? हमरो अहाँ सन के सामि लेल तऽ बहुते खुश छियै सच में। ठीक है चलू, लेट भऽ गेल। अरे जल्दी से चलू, ऐसे बाबू पर आता कहै छै, कहै छै हमर बेटी दामाद कखन से अबैया। आइ सुबह सुबह केकर हम मुँह देखलू, एकोटा बोहनी नहीं भेल हन, कोई मुल्ला हाथे नहीं लागल हन। ऐसे लोग है, दिने खराब है हमर, दिने खराब है। कोई बात नहीं, कोई बात नहीं, एगो एगो ने मुल्ला तो पकड़ेबे करते ना। कोई बात नहीं, अबे दे, अबे दे, अबे दे। मन के सवरिया बन गईला तू, छुपके से का कैला तू, नस नस में तू गईला समाय, डाल दिला परेशानी में, गजब के रोग धरा दिला राजा हमके जवानी में। रोग तऽ अहाँके कुमारे में लगा दिन रहू की। चलू आब अहाँके गांव जे है बहुत पास में छै, नजदीक में। कते ओ गाछी के बाद अहीं के टोला छै ने? हाँ, ओ गाछी जे है ने बड़का देखाया। जा, जा। पीछे हट। के छी? और बच्चा फगले इधर से उधर। सीधा घिचा घुरा देबो। डाकू। जा, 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 जा। हमरा कनिया के किया पकड़ै छी? देखू, देखू, देखू। हमरा कनिया के छोड़ दे। हमरा कनिया के देखू, छोड़ दे। हमरा छोड़ दे कनिया के। हमरा कनिया के छोड़ दे। देखू, हमरा छोड़ दे। पैर पकड़ै छी हमरा कनिया के। या, देखू। या हमरा छोड़ दे ना। के छी? या की बच्चा बिगाड़ल नहीं कनिया? हमरा कनिया की बिगाड़ल छोड़ दिया? या, या हमरा बच्चा नहीं जाओ। छोड़ दे। हमरा छोड़ दे। हमरा बहू के छोड़ दे। यो, यो छोड़ दे हमरा कनिया के। रे बाप रे बाप, गे बाबू गे बाबू, ई कोन गुंडा छलै नहि छलै, हमरा बहू के उठा के लऽ के भागल। रे बाप रे बाप, रे बहू बिना केना रहबै रे। नहि, एकरा छोड़बै नहि, छोड़बै नहि। बगले हमर ससुरारि जाइ छी, हम ससुर के कहै लए जाइ छी, ससुर के कहै लए। बाप रे बाप, कते दिन के बाद हमर बेटी दमाद आ रहल हनका, ताहि दुआरे गेल छली मुर्गा दोकान पर आ मुर्गा या कटवा के लऽ जा रहलियै हन। कहबै बढ़िआँ जकाँ जे है बना सोना कऽ रखियौ। जे हमर बेटी दमाद एतै आ खेतै। जाइ छै पुतहुआ के दिए लए। तक झुमका नहीं पहनब, दरभंगा से मंगा दिया। ए सैया तोहर पैया पड़ै छी, झुमका मंगा दिया। दाय अभी तक ला से बुढ़वा नहीं अयलै, बोले कि हमर बेटी दमाद आवे जाइ छी मुर्गा आने ला। बतैयो तऽ अभी तक ला से न बुढ़वे अयलै न बुढ़वा के बेटिए दमाद अयलै। हाँ, कहाँ गेलै नहीं गेलै कोई ठीके नहीं है बुढ़वा के। अयते रह ने जल्दी तऽ बना देती रह। दाय आबे है, मेहमान आबे तऽ जल्दी जल्दी खाना उना बना लेती रह। कनिया रे, हैया आबि गेली, हम आबि गेली। देखियौ अखन तक अहाँ जे बुहरिया जाय बहारै छियै आँय, बाबूजी तखनी सब काम खाना कर पीना लियै, बन एही के हम इंतजार करै छलियै। बुझियौ आँय रे, हम मुर्गा लबे लगल रहै, बेटी दमाद आ रहलै हन, तऽ तब तक अहाँ प्याज छील कऽ रखतियै ने, लहसुन अहाँ छील कऽ रखतियै ने आँय। हम बाबूजी सब कुछ कैले छै, बस अहीं के इंतजार करै छी कि मुर्गा लेके एबै, बस छकबै। हलिया हलिया मुर्गा आ बढ़िया जकाँ जे हमरा बेटी दमाद के जे बना कऽ खुआएब, बुझलियै? कते दिन के बाद आ रहलै हन, बुझलियै? बाबूजी तऽ हम बनाबै छी। की दाइ फोन कैले छल? बुझियौ रे, फोन केलकै तब ने हम गेलियै मुर्गा खरीदे लए आइ मुर्गा दोकान पर आइ। ठीक है तऽ बाबूजी हम जल्दी जल्दी बनाबै छी की। ठीक है, जल्दी बनाओ। बुझियौ कते लेट लागि गेलै से नहि जानि। कहलकै बाबूजी हम सवेरे अबै छी का, सवेरे अबै छी, आ एखन तक हमर नमहा नहि एलखिन, हमर बेटी एलै हन आइ कहाँ फैल। यो बाबूजी, यो बाबूजी, जा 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 जा। यो बाबूजी। नमहा। यो हम लुटि गेली, बर्बाद भऽ गेली यो। यौ की भेल? जल्दी बाजू ने, की भेल आँय? यौ अहाँके बेटी के रास्ता से की देनाइ पे कऽ लेलकै। जा, बाबूजी, ई की बोलै छथिन? बेटी कितना खोललकै? क्या क्या हमरा बेटी कितना खोललकै? यौ एकटा गुंडा छलै, करकरी पान कुर्ता पहिने छलै, हमरा बंदूक भिड़ा देलक अहाँके बेटी के गर्दन पकड़ि कऽ बाप रे आ लहरी में घीच के लऽ गेलै बाबूजी यौ। यौ क्या छलै उ गुंडा यौ? यौ यौ हम नहि चिन्हलियै के गुंडा छलै यौ केकरा से दुश्मनी छल अहाँके? यौ दुश्मनी तऽ पूरा गांव के लोग से है यौ। बुझा बुझा। यौ बाबूजी, अब की होतै? ओहि गुंडा के ना जान है ना पहचान है, कतऽ लगल होतै हमर बेटी के से नहीं जाए आय। बुझियौ कहै छली अहाँके 20 बेर जे अहाँ आउ हमरा घर पर, तऽ अहाँ जिद केली कि नहि मेहमान है, हमरा बेटी के लाउ हमरा घर पर। आइ तऽ अहाँके आब अहाँके मन के संतुष्टि हाँ? मिलल ना? तऽ ओहि लऽ कहै छी अहाँके ने बुड़बक छलै कि ओकरा अकेले छोड़ि देला, हम दौड़ल दौड़ल हमरा एतऽ। उएह तऽ बुझियौ हमरा मारलक, बंदूक के नोक से मारलक, खूबे पूरा लाइटे जूते मारलक। गुंडा? हाँ। देखियौ बुझाइ है बनगर गुंडा होतै का। आखिर कोन दुश्मनी छलै यहाँ से आँय जे यहाँ कनिया घीच के लऽ गेलै? पता नहीं अब हमरा से दुश्मनी छलै कि अहाँ से दुश्मनी छलै। हे भगवान, आब की की होतै? करथिन बाबूजी? आब की होतै से नहि जाय। यौ कोनो जान पहचान छै ओकरा? कोनो पता है? बाबूजी, बाबूजी, फोन आबे, फोन आबे। कर फोन आबै? गुंडा के बुझाइ फोन बाबूजी। गुंडा के फोन। हेलो, के बजै आवाज छी? खोलो, आवाज खोलो। कौन बोल रहा हूँ ये छोड़, अगर घर वाली का सही सलामत जिंदा चाहता है ना, हाँ, 10 लाख रुपया लेके आ जल्दी से। बाप रे बाप, बाबूजी 10 लाख 10 लाख रुपया? रुपया, 10 लाख रुपया हम कहाँ से लेबै? ए सुन ना, हम गरीब आदमी छी, हम कतऽ से 10 लाख रुपया लऽ के आयब? देख वो सब मैं नहीं जानता हूँ, जितना कह रहा हूँ उतना सुन, समझ गया ना? पैसा लेके आ और अपनी घर वाली को लेके जा। कहाँ पर लऽ के आबे पड़तै? हाँ। जिस रास्ते पे मैंने तुझे घर वाले को उठाया था ना, हाँ, उस रास्ते पे नहीं आना है। तो गाड़ी आएगा उधर से, 10 कदम आगे चलेगा ना, एक खाए जंगल मिलेगा, वहीं पे आना। ठीक। लोकेशन तेरे मोबाइल पे भेज रहा हूँ मैं। बसवारी में आय। ठीक है, ठीक है। बाबूजी फोनो काटि देलै। बाप रे बाप, अब 10 लाख रुपया कतऽ से लेबै पाहुन यौ? कोना दूरा मतिया लगल हम बहु के लऽ के ओहि रसता दने एलियै यौ। आहा हा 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 हा। कल्ला खिला से कुछो नहीं होतै। अहाँ अपना बाप के फोन करियौ, रुपया लऽ के एतै, हमरा बेटी के छोड़ा लेतै यौ। हमर बाबू बाप के अल्हुआ पर से देतै रुपैआ? अहाँके चक्कर में हमर माय बाप भीन कऽ देने है। तऽ यहाँ अहाँ भी नहि खाइ छियै? तभी नहि खाइ छियै, अहाँ भीन करबेने रहियै। तब तऽ अहाँके बाबूजी एको गो पाइ कमेने नहि आय। अब हम कतऽ से जाय व्यवस्था करियै? आय, हम तऽ अपने 1100 रुपया बुढ़ा पीसी मे उठबै छी, वएह मे दिन काटि रहल छी का, तऽ हम कतऽ से पाइ आनि कऽ देब? अब जत्ता से दियौ। पाहुन, अहाँ कोनो व्यवस्था लगाबियौ, लगाबियौ कोनो हम व्यवस्था। कतऽ से लगेबै? हमरा पास एको गो रुपैआ नहीं है। नहीं है। अहाँ जे महींस के दूध वाला रुपैआ सब बेच के रखने छियै से निकालियो, रुपैआ सब बैंके में रखने रहबै। ओ तऽ सहिए मे कहै छै, ओ बैंके मे रखने छियै का। हम तऽ ओ जे है मुसीबत दुआरे धेने छियै सब चपैत। अभी मुसीबत से कोन मुसीबत लेबै बाबूजी? ठीक है लेमान, नहि कानू, नहि कानू। हम जाइ छियै आ बैंक से छोड़ा कऽ आ डायरेक्ट से ओतऽ पहुँचबै का, बुझलियै? ठीक है। चल, कोनो जंगल लग कहलकै न अबै ला। पाहुन, चल चल। कन्या, अहाँ अंगने में रहब, अंगने में रहब, बुझली? ठीक है बाबूजी, जाइ। हम दुनू आबि गए छी का। चल। चलू। चलू पाहुन, चल। बताइए तऽ केना ले गेलै पकड़ के? आ बुढ़बा एते पैसा कहाँ से आनतै? आ ई मुर्गो रखले रहै छै, दूध नहि बनेबै। जाइ छै, मुर्गा के रखि दै छै घरमे। आ एहिमे देखै छियै, कुछो लैले होतै।